रे बाप, ई बुढ़िया जे है एक नंबर के लबर छट्टी भऽ गेल। आय अंगना में तिल घड़ी नहीं टिकै है का, तिल घड़ी नहीं टिकै है। आय बुझियौ भरि गांव के लोग जे कोटा में अंगूठा दिए ला गेलै का, आ सब अनाज उठा उठा के लऽ जाइ है का। आय आ एकरा खोजने घिरै छी तऽ ई बुढ़िया कोनो थाहे पता नहीं कतऽ जाकऽ नुका गेल से नहीं जाए। या बामापुर वाली छियै, बुझियौ कतौ से आवाज दै है। भाई टोला खोज के एलियै हन। अंगने अंगने रे बौआ रे, रे हमर घर वाली है अंगना में रे। बुझा बुझा कोई नहीं, कोई धिया पुता नहीं है जे कहते खबर। आइ जे भेटतै तऽ मारबै इएह डंटा से चारि डंटा। आइ बुझक अपन राज काज छोड़ि के अंगने अंगने छुछुआयल घूरत, आइ घरे घरे भागल फिरत, लोक सब की कहत? आइ ओनाहि तो हमर नाम सब चलै है का। की कहते ढोराइ के जे मौगी बौआयल फिरे है का, घरे घरे छुछुआयल घुरै है का। की कहै छी का, प्रतिष्ठा हमर हनन कऽ देलक ई मौगी, प्रतिष्ठा में हनन कऽ देलक। सब खाना पीना बनि गेलै। हाँ दालि बनेलियै, भात बनेलियै, तरकारी बनेलियै। आइ सागमे एते पानी छूटे है से कुछ कहै के नहि। सागके हम कखनी तक हम खदकाबैत रहबै है। आ घर अंगना सब ऐसा है गंदा उंदा है, खेत पथारी से हमरा बथानी सब पर जाइके है। आ पता नहि हमर घर वाला कतऽ रह गेलै नहि रह गेलै। अरे कतऽ रहबै, कपड़ा पहिरे छलियै, काम पर जाके छलियै। बनि गेल खाना? हाँ यो बनि गेलै सब कुछ। ई देखै छियै लाउ ने ने जल्दी से गरमा गरम खा के निकलू काम पे, सब चलि गेलै काम साग पर। बनत तब ने, साग तऽ अहाँके फेवरेट यऽ ने। हाँ ताहि दुआरे ने कहलहुँ। आ पानी कतऽ धऽ देलियै साग में? पानी हम देलियै बजर खसुआ के, पानी छूटि गेलै एहिमे से। ओ हमरा तऽ पता ही नहि छल। कर धाय धाय बनाओ। भात बनि गेलै? हाँ देखै छियै भात बनि और गेलै, दालि? दालिओ बनि गेलै, सब्जियो ला बनि जल्दी गेलै। लगाओ खाना आ टिफिन पैक कऽ दिअ हमरा। हाँ, एक कऽ दै छी, रुकू आ ना। बुझी ई दालि के तब पर छोड़ देलियै के दालि कते महग आए हैं, आ एतऽ पर बर्बाद करा छोड़ देलियै हन। आ यो हम अकेले छी घर में तऽ हम केने केने हम करू? केने केने करू, केने केने करू? हाँ तऽ यहाँ के करै ई छियै। दोसर हम आज खोज के लाए करे के लिए से कह ना। ओए, करते करते मर जाओ। अहाँ नहीं करबे तो क्या करते ये दोसरा के घर में करते का? करे नहीं छी तऽ हमही नहीं करै छी तऽ के दोसर आबे करे? हाँ बड़ा पहाड़ तोड़े छी हमरा जैसा जे खटते ना राजमिस्त्री में तब पता चली तू। तऽ अहाँ बाहर खटै छी, हम घरे में खटै छी। तो घर में आगे पहाड़ बन जाए है खाना पीना ने कनी एक जेना एक पहाड़ तोड़े छी। एक दिन कनी मौगी बन के देखियौ ने तब पता चलत। ओ तऽ अहाँ एक दिन मर्दावा बन के देखियौ ने तऽ पता चलत। केहन हमर पुतौआ भऽ गेल से नहीं जान, अखन तक सुतले है। आँय? केकरा घर में नहीं खाना पीना बनल होते? सबके घर में बेटी पुतौ सवेरे सकाल उठ के खाना पीना बनावे। मनसुखा बुआ छ रे, मनसुखा आराम आराम से खाना मुंह फकत ढिपले ढिपले मनसुखा खाना बुआ ना। छ रे। बुझी ई के आवाज दे है कर बे देखी देखी बे चलो रे बमापुर वाली काकी हुलकी छी आ पट से एलो आ हुल हुल कऽ हमर। पता नहीं बुढ़िया कुत्ता है कि की है, केना सुंघत सुंघत सबके अंगना घर घुस जाए आ पता फिर नहीं। एकर मुंह देख लेलियै हमर तऽ तोरा खराब भऽ जेतै। ई तो बात सही कहै छै, रे अपना घर में बौआ! खाना है कि नहीं। रे काज पर नहीं गेले, घरे में छे रे। नहीं तो तोरा घर में रहियो, घर में नहीं रहबो अपना में आलियो तऽ। खाना पीना बनि गेल? ओहिसँ तोरा नहीं बनलै मतलब खाना अभी। आई हे कनिया कते झूठ बाजै छ। मनसुखा जे खाना लऽ के खा अरे रहल। काकी, हिनका काम पर जाय में लेट होइ छलै तऽ बगल वाली दीदी यहाँ से आनि के देलियै। एक मिनट रुकू तऽ। आइ गे काकी, तोरा अपना घर पर मन नहीं लागे छौ से कहने? नीक नहीं लागे घर पर कि अंगने अंगने हुल के घुरे छै? रे बौआ की कहियौ, युग में सबके बेटा पुतौह के देखली लेकिन अपना पुतौह जगता केकरो घर में नहीं देखली। पता हो तोरा हमर बेटा जे है से मौगी के तते ने छूट दे देले, तते ने छूट दे देले है कि 10 बजे दिन में सुति के उठे है। तोरा तो पता होय के चाही, बूढ़ ठेर भेलो। आँय सुबह उठे छी 4 बजे भोर में तऽ मुँह जे धो लै छी तऽ भूख लागि जाइ है, आ से अखन तक खाना पीना हमरा घर में नहीं बनले है। कहलियो कनिया हे, अगर खाना बनि गेलो है तऽ कनि दह दह, हमरा भूख लागल है बड। कथी हम सब के कथी ठीका ले ले छी? देखलियौ। हां कि थरिया बाटी लेके पहुंच जाइ छी। तोरे ला खाना बनेलको हमर कनिया से कह ना। आइ हे कनिया केहन बात बजै छ? आँय अरे कोनो हम अपन आन छियो तोरा लेल? अरे काकी छियो तैं चलि आबै छियो, लोक आनो के आन दऽ दै है। आन के दे दै के चाही पर हिनका जैसन लोग के नहीं दै के चाही। एक दिन पर कहबै ना तऽ सब दिन अयथिन। नहीं बुढ़िया के रोज के काम है का रोज के। अरे बौआ कनि कही ना कनिया के दऽ देतौ। हमर पुतहु नहि खाना पीना बनेले तें ने तोरा हियाँ एलियौ ह। आँय, हमर जे पुतहु बना के रखतै तऽ हम तोरा हियाँ अयबौ। तऽ कथी ला एहन पुतहु केले है, कथी ला केले है? आँय, कहलियै हमर सुंदर पुतहु है, बढ़िया पुतहु है, तऽ रहिता ने, जीतो ने बना के गरमा गरम। जाइथिन हमरा यहाँ नहीं खाना पीना अपना बाप रे, पुतहु के हुनके जाइथिन, घुरैत बना रहै के है। देतन। आँय, सब दिन एगो कनिया, लक्षण करम पकड़ केहन बात बजै छ? आँय, अरे नहि देबै एना के नहि तऽ नहि दऽ। जाइथिन यहाँ। जाइ छी, हम जाइ छी। कथी है? हाँ, यहाँ पर होटल खोल के रखने छियै। राशि कहीं के भोरे भोरे खाना पीना बना के सै के देलकै है खाय ला, आ हमरा केना दूध कार के भगाबै है, दूध कार के भगाबै धोछी निराशी। बज्जर खसाउनी कहीं। अब गरा बुढ़िया एक नंबर की, अब गरा। सही में कहै छै जे बुढ़िया के मुंह देखने छलै तकर दिन खराब हो जैतै। हमरा बुझा के अब कामो नहीं लगते, हमरा कामो नहीं लगते। जतरा खराब कर देलक। से नहीं जान अब बुढ़बो केहने की बुढ़िया के खुला छोड़ एहन एहन के ना हाथ गोर बांध के खुट्टा में अथी बांध दिए के चाहिए। शुरुए से बुढ़िया के चाल छिचा खराब है। बुढ़िया हमर सी नंबर के खराब हो गेल, सी नंबर के खराब। आय भाई टोला से खोज के गेलियै, लेकिन कतौ नहीं देखलियै ओकरा देखा पता। आय अभी कहाँ जाके घुसियाल है बैठल है से नहीं जाए। एना में जाए कोटा में पाछे के जेतै तऽ कंकड़ पत्थर वाला चाउर दऽ देतै का। आय आ तब कहतै एहन चाउर किया देली, अपन गलती के गलती नहीं बुझै है। ए बाबा मनसुख खा। कक्का। कहलियौ कहाँ जाइ छै? जाइ छियै काम पर। रे कहलियौ जे काकी के देखली हन? हाँ, काकी के देखलियै ने, हमरा अंगना आयल छलै अथी बाटी लऽ के। तोरा अंगना में? हाँ। हाँ, हाँ, घर में खाना नहीं जुड़े छ, काकी के घर में खाना नहीं दै छ कि अंगना अंगने हुल के हगन खाना खेले। तऽ कह ना, हम खाना खाइ छलहुँ वहाँ पर से टपक गेलै। अंगना अंगना हुल कई है? हाँ। आँय? की हमरा भेलौ अंगना से? हमरा अंगना कहलकै बौआ हमर पुतौआ खाना नहीं बनेलक हन, हमरा भूख लागल है, कनी खाना दे ना। बाप रे बाप, बाप रे एहने बाप। चाल सीता रखे छ काकी के। ई बुढ़िया तऽ हमरा नाव हंसा देत, नाव हंसा देत का। आय आ ओना हम कहबै का छी का। आय आय हमर मौगी जे अंगने में छुछुआल घुरे आ बुढ़िया। आ आइए तऽ के की ना, कहतै? आइए के नहीं, औरो दिन अबै छ, रोज अबै छ। हमरा बुझा तोरा घर में राशन पानी नहीं छ, आ नहीं है राशन पानी तऽ किया लोग भीख मांग लै छ रे, केकरो से? रे हमर पुतौ तऽ भिनसरे उठि कऽ बनिया लगा खाना पीना बना दै है का। आय तऽ कथी ला लेकिन हुलकल खाना घुरे पीना है अंगना टाइम में? टेबुल से नहीं होय है कि भोरे 6 बजे बना देतै। गेल कतऽ? गेल एकटा कतऽ जतरा बुढ़िया? पहर में आके तोहर अथी कनिया टोक देलक, आ जतरा पहर में जाइ छली तऽ तू रास्ता में टोक देलक हन। आइ तऽ हमर दिने खराब छै, लगे कामो नहि हेतै। अच्छा छोड़ ना, छोड़ ना, गेल कतऽ? गेल गेल कतऽ? कतऽ? हमरा अंगना से निकलला, हमर कनिया धुतकार के भगा देलकै हन। आ गेल होतै केकरो अंगना, देखहक खोजहक हन केकरा अंगना गेल हन, केकरा अंगना नहि। बुझक गाछ केतऽ गेलै? गेल होत उधरे, गेल होत उधरे। देखै छियै हम, देखै छियै का। कते गर्मी लागै छै ये, छन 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 लाइन कटै छै। एहन तऽ कहीं भेलैया कम से कम 5-6 घंटा रहितै तऽ अच्छा से सुति रहितियै। आँय, आ ततेक ने गर्मी में लाइन कटै छै, तते ने लाइन कटै छै, की भऽ जाइ छै नहि भऽ जाइ छै। पहले ही के जमाना ठीक छलै, बुझलियै? उहे ने कहै छियै। एकटा सरकार लाइन के आदत लगा देलकै। आँय, पहिले लाइन नहि छलै तऽ लोक केना जिंदगी जियै छलै, केना लोक रहै छलै बिना पंखा के, बिना होय के रहै छलै, गाछ तर सुति रहै छलै। आब आदत लगा देलकै, आदत लगा के लाइन काटने रहै। आ ठंडा में देखियौ तऽ कते लाइन रहै छै दिन, जहिया जे चीज के जरूरी नहि रहै छै तहिया खूब दै छै। आ अभी जानै छी कि गर्मी के दिन है, रात के मतलब सुतै पड़तै, दिन भर खटै छै लोक, तऽ लाइन काटे दै छै गर्मी के दिन में। बाप रे, कनि जोर से हौंकू ने ये, हमरा तऽ बुझाइत तखनी नहि से खाली अहाँ हमरे होकाबै छी, अहाँ होकबे नहि करै छी। देखी, अहाँ हमरा हमर हाथ बहू छी तऽ अहाँ दुखाय ने लगै। होकब, आँय? आ ने बहू के साँय के कोन बात भेलै? आँय, दिन भर हम काम करै छी, हाथ दुखा जाइए, कनि हमरा कनि सुतै दू। अच्छा ठीक है, सुत। बाप रे, बड गर्मी लगै छै। लाइन या तऽ ध्यान दैत रहब, चलब घरही में। अच्छा बुझली? ठीक है, ठीक है, तब आराम करू। हाँ, कनि हौकैत रहू अहाँ। बाप रे बाप। बजर खसुआ टुनकी वाला मन सुखा से खाना मांगली तऽ ई बजर खसुआ हमरा भगा देलक दुनू प्राणी दूध काटि के। देखै छियै एकरा सबके घरमे खाना पीना बनल, लेकिन देखै दुनू प्राणी सुतल पड़ल है। हमरा तऽ बुझि पड़ै है कि खाना पीना बना के सुतलै है, कियाकि गर्मीके मौसम है, खा लेत होतै तऽ नींद आबि जाइत होतै, आलस आबि जाइत होतै। तऽ देखै छियै घरमे अगर खाना पीना बना के रखले होतै ने तऽ सबटा लए के खा लै छी, खा लै छी। एकरा सबसे मांगब नहि, एकरा मांगब तऽ फेर हमरा नहि खाय लए देत। खाना पीना बना के रख ले, बना के रख ले। धा धा दिन हम मांगि के खाय ला जा मांगि के आँय मांगे ला तऽ गेल छल बजर खसुआ टुनकी वाला से मन सुखा के बजर खसै लकवा धरे ओकरा बहू के टुनकी धरे आँय हमरा खाना नहि देलक खाय ला आ भोर के उठै छी तऽ हमरा भूख लगल रहैए। ये बड़ा स्वादिष्ट सब्जी बनै छै। सुनो ना कुत्ता तो लेके कनी देखियो ना। कथी भेलै? पता नहीं कभी से खर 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 करे है। ये चूड़ा छलै फैल जान वो अथी पर न त खाइ छै कि देखियो ना कनी। ये चभर चभर करे है कर हमरा जे कुत्ता कहीं घर में त ढुके जुठात रह देलो कुछो तरकारी तीमन आय। देखियो ना त जाकर देखिए। अरे तोरी के गए ये कुत्ता नहीं तो बोटकी कुत्ती हो का ये कुत्ती है। देखिए के ये देखी है है बाप रे बाप है कल को लाशर में हो यहाँ के लाशर में देखे त ई टांग पसार के देखी रोटी तरकारी घर में से निकाल के खा रहल है बच्चा की कही के बुझाइ छै पेटे भर मलकिनी है भकर में पेटे भर कमा के धऽ के लाइते ना। बौआ रे बाप रे की बाप कहियौ तोरा देखिए दुख कच्चा के बात। अरे गेल छलियै मनसुखा बौआ हियाँ खाना मांगे ला। हाँ। बुझली तोरा तऽ हमरा पुतहु के बारे में पते है। ओ अच्छा। धोछिया निराशी जे है से 10 बजे सुते के उठै है आ खाना पीना नहीं बनेले छलै। भूख से बुझी हमरा हालत खराब छलै ताहि दुआरे गेलियै ओकरा हियाँ तऽ नहि देलक। ओ त कमा के तोहर बेटा तोहर से हमरे घर में दऽ दे हो उठ उठ ये धोछिया बौआ रे। पुतहु ने कमा के दै छै तऽ अपने ने बना के खाबै छौ। बाप देखी रे तऽ बाप ये रे सीधे बाप बड़का भऽ गेलियै। परचा बुढ़िया है। ये अगने अगने छिपा लके बवाल घुरे के आ देखी त धीतगर से घर में ढुक गेलै आ घर में से खाना से निकाल के देखी खा तऽ लेलकै। चोरी चमारिया करे लगलै। अरे आँय, बौआ, एक तऽ देखिए कोनो चीज तऽ उठा एगो ली। बात हमरा कहता लोक ओनाहु जानवर के खाय ला दऽ दै है बचि जाइ है। जानवर के दऽ दे है त नीक लगी तोरा नहीं दे के चाही। तू त एक नंबर के कुत्ती पर चटी छी ही कर। अरे तोरा एक देतै दिन तऽ तू के करे किया जेबही आ जबरदस्ती जाके घुस के खा जाइ छै। ई देखी त एना में त जानवर से कम है। कोनो रुपैयो पैसा सब चोरी करे त गानो कुछो जो चोरा चलल लेतै। के चोरनी मोबाइल। कुछो चोरा लेतै लऽ लेतै। कुछो नहि चोरलियो खाली खाना लाबे ला गेल छलियो। नहीं विश्वास होय तऽ तू तलाशी लऽ सकै छै। कथी हम तलाशी तोरा हिम्मत केना भेलो त घर में घुस के खा गे? अरे, केना घुस के खाही के छौ तऽ कुत्ती कही के कुत्ती कही के। रे काकी के देखली ये हन। ले बा कुत्ती के कुत्ता। अरे तोरी बहिनी देखक देखक। हाय, हुनकर घर में खर्ची नहि खाना नहि है। आँय, जब बहुत छुछुआल घुरै छै अंगने में जा खाय जा लगे जा बौआल कनिया घुरै केहन छै। बात अहाँ कहै छी का की भेल से? की भेलै? अरे की भेलै हम तोरा समझा के कहै छियै। हाँ। हम दुनू प्राणी छली सुतल आ कतऽ से ने कतऽ से आके घर में घुसि के रोटी तरकारी निकालि के पलथी मारि के आराम से खाइ छलै। एकदम चभर चभर मलकिनी करे जकाँ। तऽ हम कहलियै बुझा कुत्ता कुछो खा रहल है हाँ। तऽ ई खाइ छलै तऽ खाटनो बे खा बाप रे रहल। बाप। देखी, अरे, तोरा नहि ये लाज शरम होइ छै। पंचकिया, ये केहन छिछा बिछा भऽ गेलौ आँय? घर घर हुलकल घुरै छै छुछुएल घुरै छी का आँय? बुझा तऽ पेट में अथी भऽ गेलौ गे आँय? अथी भऽ कुलकुली ढुकि गेल पेट में कुलकुली ढुकि गेल। हाँ पुतहुआ खाना नहीं बनैले है। हाँ। भूख से हमरा हालत खराब भऽ गेल। भोरे बना के दऽ दे 6 बजे बना के दऽ देतौ। ई खाना के टाइम होइ है का आँय? आ टाइम से हिनका देह में घुन लागल जे बना के खा लेतै। की कहै छी घुन लागल कन्या? है। आँय हम जे नाव कमाय अबै छी का आ ई हमर नाव के हंसा दैया का आँय? इधर पसी समय के दुर्गा मिला बुढ़ा दैया। रहते हैं लगो तऽ किया नहीं बना के दै छै हमरा? किया नहीं बना के खाय ला दै छै? हाँ तोरा जे पेटबे लौटबे हौ का। अरे कुत्ता जे खाइ दै हौ आँय? एहन के 4 दिन बांध के रखिया खाना पीना नहीं है। छुछुएल ई कहीं के आउ देखी, एकरा ल देखी, देखी, एकरा ल जा जे कहि देलियै हन। के आइ के देखिया। बाद जे कहियो अइला हमरा एकरा घर में तऽ जे नहीं हम से तोरा कऽ देबौ। देख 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 छ देख छ देख माय गे, माय गे, बना ओनिका भाई खाना थुतना में लाठी कोइ देबौ थुतना में लाठी कोइ देबौ हम आँय? ये यह छिछा बिछा रखै छ तू गे। लोक की कहतै जे घर में अन्न पानि नहि है का? बूढ़ भेलै कन शरीर ढले कनी मनी खेतै जे देह तंदुरुस्त होतै आ खाय पर गजे पर गज गजे पर गज ये खाय। केकरो अंगना में घुस गेल एना सुना अंगना में कहीं घुस ये गेल देखै छी देख के कन हाथी सन के बना लेने आँय? देखा हम काका। अपने बकरी भऽ गेलियै मौगी धाखरी भऽ एहन गेल। अगर शिक्षा विचार रहता हमरा घर में कुछो चोरी होता तो फिर तोरे कनिया के फंसे। हल्ला कहबे करबै एकरे हम बढ़िया से कहियो फंसे घुस वाले जाइए छोड़ घर दहो। में। कमा के भऽ गेल छै घर में गे तऽ घुसि गेली तू घर में आ निकाल खाइ छी कमा के भऽ गेल छी। देखै छियै कहियो जे चटै छै। बुझा तऽ बेटा पुर सुनतै की कहतै का? की कहतै? कहता कथी बड़ चिकन कहता। भरि गांव में हल्ला है केकरा घर में ने घुसै छै आ केकरा घर में ने खा लै छै निकालि कऽ। ल जा एकरा पकड़ि कऽ। चुप रहू कनिया ई सब बात नहीं कतौ कहबै। कहबै नहीं तऽ कथी आइ हमरे के हंसा रहे ठोक। हमरा अंगना में नहीं आबे के चाही। नहीं एतै आब नहीं एतै। ल जा पकड़ि कऽ। तोरा खोटा से तोरा भैंसी के बान्है है तेरा खोटा में बान्हि के तोरा हम रखबौ बुझलही? अब अगर बाही करबौ हम। चल। माय गे, चलू गाय के खा दू ना यौ। चल, की कही? ये खा दू ना। बुझियौ दर्शक बंधु आँय किया ने हमर बहू के छिछा बिछा है का? एना करबाक चाही अहीं सब कहियौ तऽ आँय? ई अंगने अंगने जब हुलकल घुरतै छुछुआल घुरतै कुत्ता बिलाइ नहीं। लोक सब की कहतै? लोक अपन प्रतिष्ठा बचाबै है, इज्जत बचाबै है का, आ ई हम इज्जत गमाबै है। की कहै छी का? भोर से खोजैत खोजैत जे कतहु नहि भेटल हन, तब जाकऽ भेटलै मंगला अङ्गनामे। एहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर कनिया केलक हन तेहन काज अपने सब नहि करब, जे एहि तरहके व्यवहार रखब अपने सब।